होई गुजारा हो ना झूले हेलो गाइस, क्रिएटर सब आ चुका है, देख सकते हैं। मिलियन में जेते भाई के नहीं हो। आँय? मिलियन में व्यूज। ई तऽ पब्लिक डिसाइड करते, हम केना कहि सकै छियै। देखियौ आप। देखियौ, श्री श्री 108 चैती दुर्गा पूजा कन्हौली के तरफ से अहाँ सब गोटे के आमंत्रण यऽ। और अखन छै कलश यात्रा और अखन हमसब भुवनेश्वर नाथ महादेव मंदिर के पास छी। और बहुत तऽ देखियौ, आइ जे छै से बहुत खूबसूरत दिन छै। हिंदू नववर्ष आइ से स्टार्ट भऽ रहलै हन और संग संग जे छै से आइ कलश स्थापन छै, यानी कि कलश यात्रा भऽ रहलै हन हमरा गाँवमे। देखियौ, और देखियौ अपन ड्रोन उड़ि रहलै हन और ऑपरेट करै छै राधे श्याम। बहुत ही धूप तऽ छै, लेकिन की करबै, माता रानीके भक्तिमे सब गोटे एकदम मस्त छै। ई धूप सबसँ कोनो फर्क पड़ैवला नहि छै। बाकी देखियौ, बहुत ज्यादा भीड़ छै, बहुत ज्यादा। तऽ भ्रमण करू हमरा संगे हमरा गाँवके और आनंदमय भऽ जाउ। माता रानीके भक्तिमे अहूँ डूबि जाउ और आनंद लिअ। समस्त ग्रामवासी के बुजुर्ग गार्जियन भाग लेलक। गांव के गार्जियन श्रीमान अरे डॉक्टर साहब राजेश्वर मंडल जी, श्रीमान मास्टर साहब महेंद्र मंडल जी, श्रीमान मिथिलेश मंडल जी एवं अखन हमसब अपना गाँव का श्रवण बनिया और रंजित भैया के दुकान के बीच में पहुंचे वाला छी। देखियो, आओ ना, चलो ना। तऽ देखियौ, फिलहाल अखन जे छै से कलश यात्रा के बहुत नमहर जुलूस कमला नदी के तरफ फूला घाट पर जाके भरल जेतै, तो उम्हर के लेल प्रस्थान भऽ गेल हन। और ई देखियौ, सामने में अहाँके श्रवण बनिया के दुकान भेट जायत। देखियौ, अखन हमसब पहुँचऽ वाला छी नेताजी चौक पर और कन्हौली काफिला नेताजी चौक। धीरे धीरे जय माता दी के जयकारा और बहुत सुंदर संग पवन भैया के गाना बाजि रहल यऽ डीजे पर। लेकिन डीजे हमरा अच्छा नहि लगैया, खास करि कऽ ई सब कल्चर के लेल। बाकी तू सब की कहै छी? मैं कहै छी हमरा गाँवमे बर्बाद कर दिया है संस्कृति को ये डीजे आ करके। देख रहे हैं, ड्रोन से शूट हो रहा है। डीजीआई छियै, डीजीआई, समझलियै? देखायब अहाँके क्लिप, एक से एक बेहतर शूट भऽ रहलै हन। ताबे हम मोबाइल से शूट करै छी और हमर भैयारी चिचारी से ड्रोन से। मंदिर पे लाके चलू यौ। आब जे छै से कन्हौली पुल के तरफ हमसब मुड़लहुँ हन और गाड़ी के काफिला जे छै से देखियौ कन्हौली पुल के तरफ घुमल हन। तऽ चलू, एक बेर कन्हौली पुल पर तक चलै छी, फेर वापिस ओहि दिने सब्जी टोल होइत हुए और फूला घाट पर पहुँचल जेतै। फिलहाल हमसब अखन नेताजी चौक पर पहुँच गेलहुँ हन। बाकी देखियौ, कोनो कोनो ठाम जे छै से सड़क गरम भऽ गेलै हन तऽ पानिके छिड़काव केलकै हन, जकरा अच्छा सा मतलब जे समझ छलै। और देखियौ, एकरा कहै छै श्रद्धा और जे कि मीठा जलके व्यवस्था छै एहिठाम कलश यात्रीके लेल। हम अहाँके एगो बहुत चर्चित और बढ़िआँ चेहरासँ मिलबैके प्रयास करै छी। देखियौ भैयारी ओतऽसँ ड्रोन उड़ा रहल, बहुत ज्यादा आनंद आयत। और देखियौ आब एतऽसँ हमसब निकलब जल पीबेलाके बाद, जल वाला कार्यक्रम अगर समापन हेतै तऽ जे छै से निकलल जेतै। और देखियौ अहाँ सब अगर पहचानि सकियौ तऽ पहचानि करब, हम जूम करै छी कैमरा, एकरा पहचानिते हेबै, कृष्णा छियै, बहुत ही मस्त और पॉपुलर चेहरा छै। इहो हमरे गाँव से अछि और बंदा पूरा तरह से एकदम फुल वायरल छै। देखियौ देखियौ ओए ओए दीपक जी भाई, आईफोन वाला सब एंड्रॉइड वाला के तऽ पूछबे नहि करै छै ने, ओकरा दिसन ताकि सकैए। देखियौ नहि ने ताकलकै। एते देख सकै छी अहाँ सब हमरा गाँव कन्हौली के भव्य चैती दुर्गा मेला के कलश यात्रा रैली के देख सकै छी। भव्य रैली भऽ रहल छै, देख रहल छै अभी रैली जा रहल छै पुला के तरफ। बनल रहू अहाँ सब। देखियौ ई छै हमर भैयारी कृष्णा और बहुत मस्त वायरल छै। तोर आईडी की छौ भैयारी? हमर आईडी या मंडल जी नाम से फेसबुक आईडी जे कृष्णा जीरो जयरामपुर से चल के कृष्णा 07 यूट्यूब और इंस्टा सेम आईडी है और फेसबुक पर या मंडल जी करके। और देखियो अखन हम सब पहुंचा वाला छी चैती दुर्गा पूजा के शुरुआत केलखिन हन और और गांव के गार्जियन ढाला तक। और देखियो राजेश्वर मंडल जी, बहुत भव्य श्रीमान कलश शोभा यात्रा एकदम जे छै से महेंद्र भऽ रहल मंडल हन। जी, श्रीमान और अनाउंसमेंट हमर जे छै से गुरुदेव भैया करैया, राधेश्याम पहचानि लिअ मंडल जी। बढ़िआँसँ। और देखियौ और अन्य कतेक मतलब सौभाग्य छै कि हम सब गोटा हार्दिक हार्दिक अभिनंदन अखन जे छै से ये चैती दुर्गा पूजा का है अपना शुभारंभ कलश हो शोभा गया। यात्रामे सम्मिलित भेलहुँ हन साथ से और आनंद लऽ रहल छी और कीर्तन अहूँके भजन साथ के शेयर कऽ रहल छी। प्रोग्राम छै ग्रामवासी के सहयोग से कतऽ उत्साह से देखियौ ई छोड़ा कलश यात्रामे शामिल नहि भए रहल छै, अहाँ सब की चैती कहै दुर्गा छी? पूजा जाहिमे कोनो बात नहि छै। समस्त ग्रामवासी के भाई बंधु तू नौजवान नहीं जेबही? चल जो पेंट पिन किया जल्दी से भैयारी, नहीं मिलबी तऽ ई पोस्ट छौ ये, जल्दी आ। मनाबैत रहू हरेक साल चैती दुर्गा पूजा। अखन जे छै से पूरा घाट पर कलश यात्रा पहुँचऽ वाला छै और हमसब जे छै चल भर। तऽ देखियौ आखिरकार हमसब जे छै से पुला घाट पर भोला बाबा स्थान में पहुँच गेलहुँ हन और आब जे छै से भल आब तऽ जे छै भोला बाबा स्थान पर नीचा हेतै और जल भरैके कार्यक्रम शुरू हेतै और ओकर बाद चलल जेतै फेर दुर्गा स्थान मंदिरमे जतऽ की मेला लगै छै। तऽ देखियौ धूप तऽ बहुत ज्यादा छै, गर्मी बहुत ज्यादा छै, लेकिन सब गोटे जे छै से माताके भक्तिमे झूमल छै सब गोटे और गर्मीके भूलल छै, बुझलियै? ये हुई ना बात। बाकी देखियौ ई जे छै से अखन फेरसँ रेनोवेशन भऽ रहलै हन, महादेव मन्दिरके रिकन्स्ट्रक्शन भऽ रहलै हन, जेकि एहिमे लगभग लगभग जते डिजाइनिंगके काम छै से एम्हरेसँ भेलै हन। और देखियौ ई छै हमरा गाँवके फूलक घाट। या या ई सीढ़ी अहाँके एक जगह और देखै लए भेटल हैत भुवनेश्वर नाथ महादेव मंदिर लगमे, और ई दोसर सीढ़ी छै श्री गंगानाथ महादेव मंदिर कन्हौली, जेकि ई पुरान महादेव मंदिर छै, लगभग 150 से ज्यादा ही पार भऽ गेल हेतै मंदिरके। और देखियौ और ई जे छै ने से कन्हौली का कमला नदी छै, नदी बहुत खूबसूरत रहे, बहुत बढ़िया रहे, लेकिन देखियौ कोनो कारणवश बाढ़ि नहि आबै छै और कुम्ही सब रहि जाइ छै, ताहि कारण पानि अहाँके काला काला देखैके लेल भेटैए, नहि तऽ ई पानि एतेक सुन्दर रहै जे ठामे उठाके आदमी चूरू लगाके पी जाइत रहै। लेकिन एहि सब चीज पर केकरो ध्यान नहि छै, अहूँ सब ध्यान नहि दियौ, चलू कलश यात्रा पर ध्यान कंसंट्रेट करू और मस्तीमे रहू। बाकी देखियौ बहुत ज़्यादा भीड़ छै भरपूर। देखियौ अखन जे छै से पूजा पाठ शुरू भऽ गेलै हन, जल भरैसँ पहिले जे होइ छै से। भरनाइके काम शुरू भऽ गेलै, जल भरा रहलै हन और धीरे धीरे कलश यात्री जलमे जाइ छै और डुबकी लगा रहलै हन। देखियौ बहुत और बहुत ज़्यादा क्राउड छै, बहुत ज़्यादा क्राउड छै। देखियौ और कलश यात्री सब अपन डुबकी लगा रहले हन, अपन अपन कलश में जल भरि रहले हन और धीरे धीरे नहु नहु कदम से चलि देलखिन हन भगवती स्थान के तरफ। प्रस्थान भऽ गेलै हन सब गोटे धीरे धीरे। देखियौ की लै छै फोटोआ दोस्त, हाय हाय। सुन सुन सुन, एना कर ना, तू बियाह कए ले, तू धिया पुता भए जेतौ। हमसब अहाँ वीडियो बनबै छी, हमसब बियाहे करि कऽ कोन हमरा कुमारे कोन भेलनि जे बियाह कऽ लेब। तऽ तू बियाह के बात केलही तऽ तोरा बियाह करे के मोन भेलै तब ने केलही। ई नहि गलत बात नहि कक्का, देखबै अगर कहूँ गलती तऽ छोड़ा खोजियो एगो बेलना, बेलना चाहिए एकरा। देखियो एहि बच्चा सबके उमंग देखियो कते मस्त, एकदम उमंग में एकदम पानि में छमर छमर कूदि कूदि के नहा रहले हन। भले ही घाम पर जेतै तऽ गाम पर गेलाके बाद एकरा 2-4 झापट लग गए वो अलग बात छै, लेकिन भरपूर कूदते, मजा खूब लेते है। मजा एहन लगै। बहाना भेटल छै नदी में नहाय के। भले ही गाम पर गेलाके बाद एकर माय केतबो मारि मारे चलते। की कृष्णा आप जे छै से भगवती स्थान के पास पहुँचे वाला छै सब तरह से यात्री। तऽ चलू अब ओतै अहाँ सबसँ मिलै छी। रे भाई आराम आराम से अबतियौ, आराम आराम से अबतियौ, कनिया सब साइड भऽ जाइयौ, बेसी भीड़ नहि लगैयौ। दू चारि आदमी पकड़ि लियौ, कलश पकड़ि लियौ, कनिया कलश जे भी केओ राखि लियौ, कनि साइड भऽ जाइयौ, आराम आराम से अबतियौ। ई मिथिलांचल के परंपरा छै जकरा जे छै से सब गोटे निभाबै छै बेखूबी। और ई मंदिर रहल बहुत खूबसूरत। और देखियो ई राम जानकी मंदिर भेल। भगवान विराजमान छथिन और तमाम और गार्जियन सब। और एहि साइड में जे छै से कलश राखल जा रहल यऽ। 2 मिनट रुक जाओ, 2 मिनट रख कर। चलू तब आब समापन करै छी।